वो आजकल के दुनिया में भूत प्रेत हुए बात मारने वाला बात है। सार भूत हमरा बिछाना साचो के। अरे सार ना तो भूत हमरो डर लगी हम केना जा ना अरे मोरा दुगारा के जुगाड़ कर चल कबाई चल कर दूरे जा हम दो चार गोरा के खोज के चल छी खानो समझ टेंशन ना ला। हेलो भाई जो ना फुट रे सा के ना भूत के बेइज्जत करी। बाप रे बाप कौन घर में डाली मेरा बिछाना हम में ना ना चाय पत्ती ना खोजे पड़ती ना। अब रुका रुका टंका रुक जा। ठीक आदमी जे रहता है पढ़ल लिखल तो मूर्ख आदमी के कथी होती मर्द हैं मूर्ख आदमी तारो डरते। सार तूने देखता ही तो हमरा बुझा तू तो सार है गियो मुतिया नहीं हो जाने। हां सीधा सुसु अब जे खाते बहे जो दो चार बार के कहबै आ तब रूम में जाय बहे जो साचो के भूते की केना भक्ता भक्ता के लाल पड़ती त रवि साथ सीधा सुन अब हम सुती जी बहे हमरो बाप रे बाप जगा दे भूत रही साथ कही कहां पूछो सर भाई गेल सुन सा सर दीदी हमरा डर लागल साथ कही कि कहां से लेती साथ कही कि अरे सारी तो गोलगप्पा बुझाइया तोरा सबके कथि डर लगा देलिया कथि भेल तोरा सबके जार लगी छै ना देखी छुए लागी जार लगी छै ना भूत बन के रहते। अरे पलिया बन के रहते है ना कथि भेल तोरा सबके ये हमरा जार भूत बन के तू काय भूत का तू नहीं देखल भूत के का हम तो बैठल छली आगी बाबा संगे तो डर लागल समझ ले तू ही सब भूत छा बात ए यार मर्दे हम यहां जाजी मोड़ के ओकरा जार लगे त ए कथि भेल तोरा सबके आयो गोलगप्पा छा। हां हमरा त डर लागल भूत देख लियो से तोरा कथि भेल तोरा सबके ना हम समझलिए भूत है भूत है। हां ए मर्दे तोरा सबके पढ़ल लिखल में तोरा सबके कथि होय छौ आयो गोलगप्पा छा। हां हम मर्दे भूत रहलिए घर में हम सब डरा के भगलिए तो वो हमनो देखलिए तोरा सबके भूत बुझाई। अभी के जमाना में कहां भूत उत रहे छै तू सब पढ़ ए भूत ना रहे छै भूत ना लगा बिछाना सब भूत ना रहे छै ना हो हम सब देखलिए भूत काला करेजा थरथराया वही जो देह हाथ फरफराया कहां जाओ चला ना हो देखियो घर में तो चलन कहां भूत में कई बोतल दारू पीले रहल तू सब से तोरा सबके भूत देखाई जुरा दारू नहीं पिए वाला छी हो। अच्छा ठीक है तोरा सबके भूत देखा लो ना तोरा त हम ना विश्वास कर छी भूत उत पर चल तोरा भक्ता ला देखा दे चलू अहां। हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम। ए ई बाबा है बड़ी दामी भक्ता है। आयो हमरा से मालूम है ओ बाबा बाबा अरे साला क्या सब अरे साला बचा लो ओ बचा लो कैसे बचा रे उठ ना बाप रे बाप जय श्री राम कदर कदर भूत उसके जान बचा लो ओ बचा लो कहीं भूत जान दूर से दूर से साला दूर घर में टिकले दूर से कते बेलो हमरा सब जान मन स्थिर कर न भूत है तब चले बाबा के स्थान पर अब कोई भूत बनो दे तोरा कतू न बढ़िया जगह राइते में तो मित्र लो राइते में जाते छाती में बैठ के ठंडा मचाने बचा लो। बाप रे बाप, कथी नाम हो? हमर नाम है रविंदर। रविंदर नाम है? ए तू सब शमशान के आसपास वाला रूम में न तो रही था ना हो बाबा। हां वही में रही है ने है ने चलो बाबा। हां तू सब घर में से एगो मर्दन ना चुरैली, मर्दन ना चुरैली। जान बचाला हमरा से कहो। जान न बचाला, जेकरा पकड़े छी न तकरा छोड़बे न कल के। सुडा है कदे। गोल लग जो तोर पर। तोरा से सलाम रो धरबाद। हो बचाला। अच्छा ठीक है, ठीक है। हम अपना जान के कोशिश करी छी। हां हो बाबा। चल छी तोरा लेके हम वही आने। अच्छा ठीक है बाबा। कथि पत्थरो सब रहलो बरसाबित के। हां हो बाबा, एते बाबा पत्थर बरसाबित। भारी भूत हो। जान बचा ला हो बाबा। जाल लेके जाए पर जाल लेके। एना कर चलो बाबा। तू सब बढ़ा। बढ़ा तू सब बढ़ा ना बढ़ा। ना आगे जा। तोरा बढ़ा तू सब। ना ना हम ना जाबो तोरा जोड़े। आगे जाए पड़त। हम सब गाड़ी गाड़ी चला। ठीक ना डराबा। अच्छा जय श्री राम का जय श्री राम। जय श्री राम जय राम जय राम। नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। डर लगे। बाप रे। ये तो प्योर भूत बंगला हवा है किलो। ये बाबा ये आई रूम में चल। कौन गुरु कौन रूम? ये रूम में रूम में चल लिया। ये हमार रूम में लो बाबा। ये का सब रूम बा। तोरा रूम में तो आरो भरल हो, आरो भरल हो तोरा। ठीक कर हो। कोन हरि ओम हरि ओम। हमने चल। नहीं कर नहीं कर नहीं हरि ओम हो जाए चलो। ए देवर चल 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 ना बाबा तो डर लगी ए तो डरा जा कल हम छी ना। अच्छा अच्छा हम छी ना बम बम, हमर नाम है बम बम धाम। ना ना हम मान कितने बड़का बड़का भूत के ओई बोतल में बंद करके फेंक देले हम। तू डरा जा कल ये ये तो की साल ए डर लगे तोरा ना बचा लो बाबा। गलत काम सब करै छु तू सब। हे कथी गलत करबे? अगर बत्तियों न बारी छु कहियो देखी छियो हम। हे ता अगरबत्ती हम तो पढ़बै लिखबै की अगरबत्ती बार तोरा डर लगे भाई? डर के बात न है। मर्दबा भूत है सार। मर्दबा तू कथी मौगी छा? मर्दबा भूत मारे ला घूमे छे। तू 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 मौगी छा? रे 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 रुका दे। हमरो सब के डर लगे। बाबा लगे लागी बचा लो मारे लागी। बचा लो। बैठ बैठा दे तो सब बैठा दे। ओ बाबा रात रहा हो हमरा साथ में बैठे था। देखा बैठे अब फिलहाल तो हम फिलहाल हां ठीक करबो, लेकिन तोरा ई छोटका झाड़ से न माने वाला है। हां बुझलू? ई तोरा बड़ी डेंजर होते। अरे साला तो बड़ी करी को आयो। सही कहो। ए ई न ठीक हो तो तोरा बड़का जग कराए पड़तो घर में। जग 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 करब। कौन जग करबे पड़ते? भूत भगाओ जग, भूत भगाओ जग करे पड़तो तोरा। के होती कदा ना ठीक आदमी चा खाली ना सुन, तू बुजुर्ग आदमी जा, तू समझबा बात के। हां अभी फिलहाल हम बांध दे छी। हां हां जी कदम जैसे। हां जैसे 5 दिन तक आराम रह है कि ना? ठीक हो होते। 5 दिन के बाद हम आएम न बड़का जग कह के। हां हां भूत के ले जाबे निकाल के। ठीक है होते होते। सीताराम को सीताराम को सीताराम को सीता सब आदमी का सीताराम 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 को सीताराम सीताराम। ठीक रहते कतना